देखियो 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 तैयो ई घुर घुर के ताकै छै गाड़ी पर से उतार के अनलियै हन हैं भगौरी कहाँ के रहतन गे तोरा लाज नहि होइ हौ अभी ना लाज नहि होइ हौ शरम नहि आबै छौ हैं कन कन के लोक के देखाबै छी प्यार उठा लै छै अभी तऽ एने कुल खानदान के छी कन हैं? कन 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 देखबा मारै छै किया जाल किया नहि अखन छै सुन पहले अखन चारिया सटका देलियो हन बुझलिही ना आ गाड़िये में से उतारियो हन घर में बंद क के पूरा देह तोरा नहि, हम नहि, नहि, तार देबो बुझलिही ना नहीं ना जल दियो ना हमरा हाँ? बहुते दिन से नहीं रहने गेलियै या अच्छा तोरा नहिरा जा दियो हाँ तू अपने मने बैग उठा लै छी आ तू विदा भऽ जाइ छी अरे ओ तऽ गाछी दिसन हम आयल छली तैं ने तोरा देखलियौ तऽ तू घरसँ पार भऽ जैती देखियो हाँ? ना हमरा जल दियो नहीं रहा हम जा जेबै तऽ जेबै हमरा जल दियो अच्छा फेर देखी फेर कहै छै जेबै तऽ जेबै हमरा जा दियो हाँ हाँ तऽ तोरा जा देबो हाँ अरे गाड़ी पर से उतार दो ओतुका लोग तोरा थूक देलकौ हन तखन तोरा लाज नहि भेलौ हन लोग की कहते लोग तऽ अहें के कहलक ना हमरा कहलकै रे हमरा कहलकै कि तोरा कहलकौ हन जे अहाँ बेकहल छै पुतोह जे दुनिया जाइ छै ई बिना गाड़ी पर चढ़ि कऽ एनाहिते अपने मने घर से पैर उठा कऽ चलि एलै हन नहि भारी लगे हँ कथी सब लादि कऽ लऽ जाइ छै लगे कपड़ा है हाँ? कपड़ा है हाँ। हाँ? तऽ उठे नहि हौ माथा पर से नीचा उतारै छी हाँ? कपड़ा छै तू कथी हमरा घर से नहि लऽ जाइ छै तोरा कोनो ठेकान छौ माय छियौ कि ने सरबन सास के तऽ नहि कोनो तोरा दखल अथी छौ जे हमर सास तऽ केना एकर घरमे मतलब रहत। हम चोरी करके से लऽ पहिले कह जाइए ने, चोरी आँय? कऽ भेल गाल बजेबही तू माय आँय? ई बताबू जब माय बाप बियाह कर दे तऽ नहि मन करे माय बाप के मुंह देखे के बेटी के तऽ माय बाप के मुंह देखै के घर छै तऽ रास्ता से कर कि लोग भागि कऽ जाइ छै हम सब घरे में रही आ तू पार भऽ जाही तऽ अहाँके कहलहुँ आँय? जल दियौ तऽ नहि जल दैये प्यार सलाह मोहब्बत से तब ने हम भागि कऽ जाइ रहियै प्यार मोहब्बत से नहीं जाय दै छियौ से प्यार मोहब्बत से तोहर बाप एतौ लै ले तोहर भाय एतौ लै ले बुझलिही बाप भाय तखन नहि। तोरा गाड़ी कऽ के भेजबौ कि तू ओनाहिते विदा भऽ के चलि जाइ छही हैं तोरा लाज शरम नहि होइ छौ तोहर भौजाई एनाहिते जाइ छलौ गे हैं? नहि, तोहर नहि। भौजाई ओनाहिते जाइ छलौ आ तऽ हमर हैं? बाप भाय गाँव घरमे नहि है तब ने हम जाइ रहियै के एतै लै लए एनाहिते तू की तोरा के एतौ लै ले तू अपने मने पैर उठा लेबही विदा भऽ जेबही तहन तोहर गार्जियन केओ नहि छौ तू ककरो तोहर गार्जियन के छौ तहन तऽ तू सब कुछ कर ने आन चीज तू कनिया छही हैं कनिया छी कहै छै कनिया है कोर्ट में कनिया के बोली है बाजार अखन तोरा लोग जे नहि देखलको हन जे टेम्पू में से जे उतार लियो हन से कोई नहि तोरा देखलको सब कहै छलो जे अहाँके पुतोहु छी अहाँके पुतोहु अपने एहन काज करतै बड़का कान केलक की कहता तू हमर मुँह देले सर समाज में हैं? सर समाज के बात नहि छै अहाँके सब गलती यऽ हमर अगर सब हमरा गलती काल्हि छै। जायल देतू आँय? तऽ हमर नहि भागतियै ने तोरा कहला से नहि जहिया तोहर भाय एतौ जहिया तोहर बाप एतौ मैं हमरा फोन करतौ ताहि दिन तोरा हम जा देबो नहीं तऽ जतऽ बियाह देलकौ ओतऽ चल रही तोरा कोनो चीजके तकलीफ होइ छौ खाए के कि पिए के कि मेकअप के आ तऽ मेकअप सेकअप जे केने या चल चुपचाप ऐसा हो जा चल ऐसा हो सब मरि जेतै खानदान पूरा तब जेबै हम ओतऽ की मुँह लए कऽ जेबै तऽ मर जेतौ तऽ अतै रही है बुझलिही एतऽ तऽ रहबे करै हाँ छियै अतऽ रही है खानदान मरि जेतौ तऽ अतऽ रही है बुझलिही अपने तू फैसला लै छी तोहर खानदान मरि गेलौ बुझलिही तऽ हम कथी करियो तकला लेकिन हम नहीं जा देबो तऽ नहीं जा देबो हम हम जेबै तऽ जेबै चल तू हाँ तऽ जेबै तऽ जेबै तऽ चल चल के देखा देबै चल के देखा हम चाय डंडा लगलो हन घर बंद कऽ कऽ आ चल बढ़िया से पिटबो घरे चल तू पहिले आ तहन राति में बेटा के फोन करबै आ कहबै जे आ घर पर ई बड बढ़ि गेल हन से भागि कऽ जाइ छु पैर उठा कऽ हम घर से। नहि गेल छियै कते हाँ। दिन से जायल दियौ ने ते तोरा का फेर कहै छै जा दियो फेर कहै छै जा दियो तोरा कहला से जा देबो तू जे कहला से करब गे तोरा प्रतिष्ठा छौ तोरा इज्जत छौ अहाँके बेटी जे आँय? घुरि घुरि कऽ दुइये दिन पर आबैया नैहरा से तऽ कुछो हमर- नहि सुन ने, हमर बेटी अबै छै 2 दिन पर नहि अबै छै हमर बेटी बम्बई में रहैया तऽ प्रतिष्ठा से अबैया कि हाँ, नहि? प्रतिष्ठा ओकरा तऽ से। देखै ला लोक के शौख लागै छै कथी के नहि देखै प्रतिष्ठा छी? यऽ नहि अहाँके सब इज्जत चीज यऽ के। नहि बेटी के इज्जत फेर मुंह फाड़ देबो जे फेर हमरा बेटी के नाम लेला एको बेर तऽ हमर बेटी के जलन लगै छौ तऽ हमरा कहै छै आँय? भागि कऽ तऽ भागि से कऽ पहिले कह अहाँ ने। अहाँ ने हमरा अथी मजबूर करलियै भागऽ तोरा के तब कहला ने भागलियै से जे कुलीन बेटी रहै छै ने से एक रोटी कम खाइ छै आ घरे में रहै छै चल चुपचाप से कहि देलियौ हन चल घर चल दुनू बेटी अहाँके जे आबैया घुचुर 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 जे क्या धऽ कऽ कते दैया गुचुर 12 गुचुर गो करे पकवान है हाँ तऽ 12 गो पकवान नहि देबौ तोरा केला तऽ करे हमरा मन नहि करै छै अपन माय के मुँह तोहर देखै कमाय के माय के मुँह देखे के माय के मुँह नहि एखन देखे देबौ बुझली जाहि दिन तोहर माय हमरा फोन करतौ जे हमरा डंडा, बेटी के आबऽ डाकनी दियौ तोरा बुढ़िया। मन से नहि जा देबौ बुझलिही फरुसनी बुढ़िया हैं? पता नहि केहन फेर नसीब- भाषण नहि कयल कर जमाना खराब बीतै छलै तू कतऽ जाइ छलै नहि जाइ छलै तोहर ठीक छौ हैं अखन तऽ हमरा घर से फेर उठा के निकलि मतलब गेल कतऽ छलै कि जाइए नहि? नहि जाइए हैं? एकर मतलब तऽ अहाँ गलत लाल छन लगेबै हमरा गलत पर तऽ लाल छल ने लगेबौ नहि लोक जे हैं? देखतौ तोरा कतऽ जाके एला ई कनिया भागल जाइ छै तऽ लोक की कहतै लोक हमरा भागल कतऽ जाइ- मुँह रखतै कहतै अहाँके पुतोह दोसर तऽ मरद सबसँ हाथ पहिले भागल जाइ अहाँके छलै। नाम याद हैं? अहाँके इज्जत हाँ, मे हमरा केना मिलत हमरा नाम हेतै हमरा नाम हेतै और चल की? घर में देखा देबो हमर नाम हेतै तऽ घर अभी में भागल देखा जाइ छलियै देतै। तू घर में छलही ना गाड़ी में से भागल तोरा जाइ झिक छी। हमरा झिक आनलियै तू जाय लए नहि तू हमर देतै नाम माय नहि चाही माय बाप बुझलिही? तऽ बियाह करि देलकै तऽ लागै छै ई सब खरीद लेलकै के खरीद लेलकै खरीद नौकर तऽ पानी नहि दिन रात करब आगू में बना बना के हाँ, दैत तऽ रहब करबही खाय नहि लए नौकर पानी आँय? करबही नहि करबही नहि मलकान बनि कऽ रहबही मलकाइन बनि कऽ के नहि रहै छै आइ काल्हि मलकान बनि कऽ नहि चलतौ मलकाइन हमरा बनि घरमे कऽ। मलकान बनि कऽ ओ जाहि घरमे रहै छौ ताहि घरमे रहै छौ बुझली ना जाय घर में तय घर में तोहर भौजाई बेड पर सुतल रहतौ आ चाय बना के तोहर माय देतौ आ हम नहीं सुतऽ देबौ बुझली हमर हमरा माय घर में ओहन छेबे पाँचे नहि बजे से करे। उठऽ पड़तौ आ खटऽ हमर माय हमर भौजा के बेटी बुझली? जकाँ माने है बेटी जकाँ तोरा नहि बुझलियै मानै कि ने? छियौ एते ई मेकअप सेकअप कतऽ से आयल छौ के देने छौ ई हाँ। नहरे से लाभ तोरा न कहने तू सब चीज नहरे से आनि लेलही और बुझली की? ना बाल बच्चा हाथ तऽ नहरे से उठा के लऽ अनिहा सब। नहरे से उठा के बुझली? लानिए से किया सब लाए कुछ नहरे से लऽ अनिहा तऽ तब तऽ एहन बात के होइ छै ओकरा नहरे से अनै छी ना तेहन बात अहाँ किया बोलै छियै हम कथी बजै छियौ तोरा कहला से फेर बकतूत नहि कयल कर से कह दै छियौ चल चुपचाप आइ काल्हि मेकअप बुझली मेकअप करे के दिन छै मेकअप नहि करबै तऽ की मेकअप करे के दिन छै तोरा तऽ मना कर छौ तू जते करबै ओते कर ना लेकिन तू घर में रह घर में रह घर में रह नहरा नहि जा देबो चाहे जे भऽ जाए एकर बेटी हेतै तऽ दूध दही खीर सब नहि। बना कऽ देतै खाय लए तो हिनका जलन होइ छनि जे दूध दही खीर खाइ छै नहि अनकर बेटी जे कुछो जलन नहि होइ छनि अनकर बेटी कुछो नहि अनका बेटी के कथी करै छै कथी करै है अनका बेटी हैं चल एतने चल लागै कहै है छौ तऽ चल हमरा ना देबो जान दिअ। टनका ऊपर से चल बे छौ तो तोरा मैं बियाह किया करलक तू कुमारे रहते ना जे तू कुमारे कुमारे रहते तू नैहरा में रहते सब दिन माया के सेवा करते बैठ कऽ ओतै नेवा पैते तऽ सब दिन आँय? के लिए थोड़ी कहै छियै हम चलि जेबै कि दू दिन के लिए जाइ रहियै 2 दिन के लिए 4 दिन के लिए हम ओतेक नहि जानै छियै लोक इज्जत प्रतिष्ठा से नैहरा जाइ छै ना लोक नहि जाइ छै जे दिन हमरा लगमे बाप एतौ भाय एतौ बुझलिही माय हमरा कहतौ तऽ एहि दिन हम भेजबो हम एना नहि भेज सकै छियौ हमसब ओ कुल खानदान के बेटी नहि छी जे पैर उठा कऽ जेना तऽ तू हमर गेल छली मम्मी से। एतै लै लए हमरा बुझली ना? मम्मी नहि एतौ लै लए फोन कऽ सकै छौ कि हमरा से नहि मम्मी बात कऽ सकै छौ ना तोरा से भरि दिन ऑनलाइन रहै छौ तू फुसर फुसर बतियाइत रहै छै तऽ ऑनलाइन मम्मीए से गप आँय? करै छै हिनकर बेटा से मम्मी गप करै रहियै हिनकर बेटा से गप करै छियै भाषण करै है खाली भाषण करै है। नहि गाड़ी पर जाकऽ बैठ रहल है, लाज नहि भेलौ कोन मुँह से गेल छली निकलि कऽ देखल केना भेलौ गे कुत्ता जकाँ आँय? हमरा सुंघै रहियै पीछू कुत्ता- पीछू लाइत काल मुँह लाल आ दाँत काल आँखि लाल से हँ, हमरा छौ, पैसा तोरा लऽ लऽ कऽ चुपचाप। दाँत काल बुझली ना कान करे हमरा देखा की अहाँ खिहारै छियै हिनका देखियौ ने लाठी लऽ कऽ पहरा करै छै कथी लेल नहि रहमे जा नहि लेतै करियै से पहिले कहू ई जे बेकहल बनतै तऽ पहरा नहि करियै की केलकै हन हम छलियै गाछीमे हँ। बुझलियै आ की कहै छै एकरा देखलियै हन ई छलै अंगनामे आ हम जे गाछी एलियै हन तऽ बुझलकै आब तऽ अंगना से निकलि गेल हम सुन पाबि गेलहुँ एम्हर आबि जाउ एम्हर छाया बुझलियै? एम्हर रौद छै आ तखन की कहै छै ई निकलि कऽ जाइ छलै तहन जा कऽ गाड़ी पर से उतारि कऽ अनलियै नहि हन रह। टेम्पू मे नहि से रह। झीप कऽ बुझियौ एना क्यों नहिरा जाइ छियै वएह नहि ने जायल दे ने ओहि खातिर जाइ रहियै बुझियौ तऽ कनि। एनाहिते कहाँ बैग उठा के आँय? नहि भागि गेलियै एकरा लाज शरम भेलै किया कथी? जाइ छलखिन ई नहिरा हँ अहिना जाइ छलै नहिरा तऽ हम जे देखलियै ने तहन हम गेलियै तऽ टेम्पू मे से झीक कऽ अनलियै हन नहि निकलै छलै ओहिमे से तऽ कथी लेल अहाँ बगैर बुझलियै? कहले बगैर बगैर कहले नहि देखियौ कनि हम एकरा कहलहुँ जे हमरा जायल दियौ 2 दिन मायके बहुत दिनके देखैके मोन करैए मुँह बहुत दिनसँ नहि गेलहुँ यऽ नैहरा तऽ ई जाय लए नहि देलक हमरा काल्हिो खुना ओहिसँ पहिलो 2-4 दिन कहलहुँ तैयो नहि जाय देलक तऽ वएह खातिर हम भागल जाइ रही आ एगो बात कहू अहाँके सासके तैयो लगमे मतलब अहाँके मायके अहाँके भऽ गेल कनि मुँह देखला तऽ अहाँ तकर बाद ओहि दुआरे अहाँ भागि कऽ जाइ छियै ना कऽ कऽ भागि कऽ नहि प्रतिष्ठा जैती एकर छै इज्जत तऽ घर के अहूँ गाड़ी कऽ दैतियै गाड़ी से एगो जा चीज दैतियै सुनू ई बात कहली कि ने हाँ। हाँ गाड़ी कऽ देती सुनू पहिले की कहै छै एकर बाप हम हमरा लगमे एतै एकर भाय हमरा लगमे एतै एकर माय हमरा फोन करतै तखन ने एकरा गाड़ी कऽ देबै आ जवान जोहान छै अहीं पहिले कहू कनिया एकरा असगर केना विदा कऽ देबै से ठीक पहिले अहूँ कहू तऽ ई तऽ कोनो अथी वला हाँ? बात नहि बाप भाय केलियै। कतऽ से हेतै बाप भाय नहि है घर पर बाहर मे है एगो बात कहू अहाँके जे बाप भाय नहि छल गाँवमे तऽ अहूँ सासके कहितियै जे हमरा जाइके यऽ हमरा गाड़ी कऽ दो तऽ घरवला यऽ, घरवला कहलियै जाय लए सुनू दै लए। पहिले देखैत रहियौ एकर की कहै छै हमरा बाप फोन कऽ कऽ कहितै एकर माय फोन कऽ कऽ एकर भाय फोन कऽ कऽ तहन ने एकरा जाय ठीके देतियै तऽ लोक कहै छै गार्जियन के ने लोक कहै छै अहाँके नीके बात आँय? कहै छै अहीं सब दुआरे गोटे कहू। कहै छै हँ आ एना अहाँ जे नवकनिया भऽ कऽ एना अहाँ बैग उठेलियै आओर सीधा भागि गेलियै अहाँ नहि कहलियै नहि सुनलियै सीधा अहाँ कहलियै साउस नहि छलै तऽ अहाँके अङ्गनामे तखन अहाँ भागि गेलियै तऽ ई किरदानी सब अहाँ कोन कनियावला भेलै हँ हमहूँ सब छियै कि नहि छियै देखै छियै मोहना चौक पर पूरा अपना गांव के लोक रहै छै हमहूँ आ तऽ सब चौक छियै पर से ने। एकरा झीक के आनलियै हन आ- बुझलियै पूरा गांव के लोक जानल के सब कहै छलै जे अहीं के अथी छी अहीं के ई ई पुतोहु तऽ कहू छी तऽ अहाँ की आँय? सास ससुर घरवला के नाके केना कटा रहल छियै वएह ने अहीं पहिले अहीं हमरा धूप नाक लिअ कान कटबै हमर छियै ने। हमर बुढ़िया नहि मानले तब ने हम ई कदम उठेलहुँ कनि नहि तऽ सुनियौ। नहि उठेतहुँ ने आँय? एक तऽ अहाँके बाजैके ठीक नहि यऽ अहाँके साउस ठाढ़ यऽ लगमे आ तखन अहाँ कहै छियै हमर बुढ़िया नहि मानलै हँ आब अहाँके कतबो किछु भऽ जायत तऽ अहाँके सासुरेमे रहऽ पड़त नहि यै नहि नैहरे में रहतै नहि। तऽ जहन ई तखन अहाँ नैहरे में बुझै रहतै छियै। सुनू ने कनिया जहन ई नैहरे में रहतै तकर माय बियाह किया तहन तऽ कुमारे रहितै ने हँ तहन तऽ कहितियै मायके जे हम एखन आँय? बियाह नहि करब हम नहि करब बियाह, बियाह करबे नहि हम करब। अहिना रहब अपन तऽ रहिते अपन। कोनो चीज कहै छै सोच काम विचार करऽ के पड़ै होइ है, छै। हमरा बेटी पर जाइ छै, आइके भरि बाद- रास्ता लड़ै छै हमरा से, की कहै छी? ठीक छै, हम नहि भाग, एना नहि भागबै, लेकिन इज्जत से हमरा कहू गाड़ी पर बैठा दै लए। अखन अहाँके गाड़ी पर इज्जत से बैसा देत? इज्जत अहाँ- वाला लोक अखन छै तऽ अहाँ ई। सबटा इज्जत खराबे कऽ आँय? देलियै। आब अहाँके इज्जत की बचल? अखन अखन अहाँके देखियौ तऽ सब देख रहल यऽ। हँ, नवकनियाके छिछा बिछाइ छियै? हँ, गेट से अहाँके सास बाहर कोनो नहि खराब निकलै कहै छै, बुझलियै? सबटा एकरा सब कुछ घर में दै छै, केवल खाना बनबै छै, अंगना नहि अभी तक बाहर अहाँके देने तखन सब छियै। जवान जुहान छै, सबटा कऽ दै बुझलियै छै। ने? हँ? आ तखन अहाँके कनिया बना कऽ रखने छै से अहाँके नहि नीक लागैया? कहै नहि छै कनिया नहि नीक आ धनिया नीक, से वाला पैर अहाँ कनिया है ठीक कोर्ट छै, में, कनिया का हाँ। बोली है बाजार में, से ई छै हाँ, कोर्ट में आकर बोली है बाजार में। ई सब कोनो गलती भऽ गेलै माय, गलती भऽ गेलै, एहिके गलती बाद भऽ नहि। गलती भऽ गेलै। अहाँ तऽ हमर नानी छी, बुझलियै ने? हमर नानी बनि कऽ अहाँ रहू, अहीँके पुतोहु हम जाय बनि जाइ जाय तहन, चलू हम घुरि जाउ। बुझलियै चलू ने? ठीक छै, तऽ हम जाइ छी, अहाँ सब छी। करू ठीक छै, बात, जाउ ठीक कनिया, छै हम ने? अपना अपना घर चलू पहिले।